कते गो? ठीक है, तऽ ये हम तैयो से फास्ट काम करै छी। आ रुकू ने, तऽ आब हम भाई सास लेबै, अधिक दियौ, अधिक क्यों हम नचा दै छियै। आब काम मतलब सक्सेसफुल बुझाइ है कनि जिलेबी जकाँ बनतै। धाय धाय हम सीधे हाथ उठा के अथी करैत रहब। यार तेल दिला देने छी हमरा काम करे डर होइया। लाइ वाला शायद सोच। सक्सेसफुल कर ना। नहीं, ये दावे भूख कतऽ गेलै? ओकरा कनि एना अच्छा, ई ठेकरी है। सुआ है, हमर टॉपिक पे गड़बड़ाबै छै। आब देखियौ, अपने बुझतै। है, केना करै छियै? छेड़ै छियै अहाँ? अरे की होलो, खाय से मतलब है। हे, खाइत फेर उदरबो करतै, फेर पूरा तऽ टूटे जेतै। नहि टूटतै। केहन चाहै छियै ओ? देखियौ। गोल। हँ। अच्छा भाई, ई तऽ एहने बनत। अब ओ केना करे से नहि पता। ओ हाथसँ छै ने, हाथ वाला, हाथे वाला हेतै ने। कनि लोक कनिये खेतै, लेकिन कनि पवित्र खेतै यौ। की दिमाग लगा रहल छै? जो दोसर साइज लगा रहल छै की? ई लागै छै। नहि।